यौ फुचाई जी, फुचाई जी छियै यौ? यौ फुचाई हाँ। जी। हाँ, ठीक छै, ठीक यौ छै। फुचाई जी। हम बादमे गप करै छी। हाँ, तो के हमरा बिसरि गेलियै? हमरा घर पर आबै छलहुँ, चाय बना बना पियाबै छलहुँ। हम राम खेलावन के बेटी छी। राम खेलावन के बेटी छी तो? हाँ। गई बाउ गौ बाउ, अरे एतबे टा देखने छलियौ, ए बढ़ि कऽ तऽ एकदम से नमहर भऽ गेलही गई। ए कतऽ एलही? कतऽ एलियै? भेंट घाँट करऽ एलियै। अहाँ तऽ हमरा बाबूके दोस्त छियै ने, तऽ दिल्लीसँ सभगोटा एलियै हँ, तऽ कहलियै भेंट घाँट कऽ लै छियै सबसँ। तैं गेल छलियौ हँ बाबूसँ भेंट करै लए जाय बेर तऽ ककरो घरमे नहि देखलियौ। नहि, नहि, एतऽ नहि ने बड़ रहै चिकन, छियै। बड़ चिकन, बड़ चिकन। अच्छा, दिल्ली के हाल चाल कह, नीक छौ ना? बहुत सुन्दर, बड़ बढ़िआँ। सब ठीक छौ ना? हाँ, सब आ बढ़िआँ। की करै छै दिल्लीमे? पढ़ाइ करै छी। पढ़ाइ करै छै? बाप रे बाप, पढ़ि लिख ले बौआ, बुझलही? हाँ। पढ़ि लिख लेबे तखने मनु आइ हम तऽ कहबो कि डॉक्टर भऽ जो तो, बुझलही ना? हाँ, देखै छियै, सोचै छियै, एखन तऽ पढ़ाइ चालुए छै ने। हाँ, तऽ डॉक्टरी के पढ़ाइ कर ना, डॉक्टर बन, डॉक्टर। डॉक्टर बनियै? हाँ, हमरो बेटा डॉक्टर बनि गेलैया। अच्छा, अहाँके बौआ डॉक्टर बनि गेलथि? हाँ, एतऽ थोड़े विदेश पठा देने छलियै, बुझलियै ने? विदेशसँ पढ़ि कऽ एलैए, बड़का डॉक्टर बनि कऽ एलैए। कहलियै कि एम्हर ओम्हर किया कतहु क्लिनिक खोलबह? हँ, सब शहरमे खोलै छै, तो गामेमे खोला, बुझलहक ने? एहिठाम क्लिनिक खोलि लेलकै। जो ने, जो ने, भेँट कऽ ले, जो, जो ने, भेँट कऽ ले जो। क्या करा उसका हवा पास करो ना, एयर भर जाता है सुई में। तुमको कहते हैं कि निकाल बाहर करते रहो। Hi. Hello. How are you? I am fine. हाँ, कहो क्या परेशानी है? पहले नाम बताओ, नाम क्या है? क्या बताऊँ इसे क्या बीमारी है। बीमारी तो मुझे कुछ नहीं है, पर यहाँ आने के बाद लग रहा है जैसे कुछ कुछ हो रहा है। और डॉक्टर भी है, इसी को पटाते हैं। हाँ, नाम बताइएगा। चांदनी। चांदनी। उम्र? 19। 19। क्या परेशानी है? आप तो डॉक्टर हैं, आप देख के बताइए मुझे क्या परेशानी है। देखिए, हम डॉक्टर हैं तो देख के कैसे बीमारी पता कर सकते हैं? देखिए, ये सब आदत मुझे अच्छा नहीं लगता, ठीक है? अच्छा ठीक है, हम आपको थोड़ा चेकअप कर लेते हैं कि आखिर क्या दिक्कत है, क्या परेशानी है। अरे हमको बीमारी नहीं है, हमको आपको देख के इश्क हो गया है। कंपाउंडर। हाँ, ये तो इसमें दूसरे बात बोल कंपाउंडर रहे को हैं। क्या बुला रहे हैं? आप मेरी तरफ देखिए। अरे अरे आप मेरी तरफ देखिए ना। देखिए, आप जैसा सोच रहे हैं वैसा। अरे सुनिए तो, आप मेरी तरफ देखिए ना। आप जैसा सोच रहे हैं हम वैसे लड़का में से नहीं है। अरे आप देखिए ना, सिर्फ मेरी तरफ देखिए तो। हम क्या देखें? मेरी देखिए, तरफ, हम एक मेरे डॉक्टर आंखों हैं। में आंख मिलाइए ना। और पेशेंट को हम मैं पेशेंट नहीं हूँ, आप मेरी आंखों में आंख मिलाइए ना। अरे सुनो ना, आप मेरी आंखों में आंख मिला के तो डॉक्टर साहब, हम ही देखे हैं। अरे तुम काहे देखेगा? अच्छा देख लो, देख लो, तुम ही देखो, तुम ही देखो। अरे हट बक। क्या हो गया? हटो यहाँ से, खुद काला चश्मा लगा के बैठे, काले कलूटे बैठो वहाँ पे। अरे डॉक्टर साहब, आप देखिए ना इधर। अरे आँख मेरी में हम आंखों क्या में देखे आंख बाबा, जब मिलाइए ना। आपकी आंख में कोई बीमारी ही नहीं है तो हम क्या देखे तुम्हारे आंखों में? आप देखिए तो बस 5 मिनट मेरी आंखों में देखिए, आपको खुद मेरी बीमारी का अच्छा ठीक एहसास है, हो देख जाएगा। रहे हैं। मेरी आंखों में आंख मिलाइए। देख रहे हैं। कुछ कुछ फील कीजिए ना। फील नहीं हो रहा है आपको? क्या फील हम करें? आप मेरी आंखों में आंख डालिए और फील कीजिए ना। देखिए, हम एक डॉक्टर हैं, ठीक है? हम हम बीमारी का समझ इलाज रहे हैं करते आप एक डॉक्टर हैं, लेकिन मैं पेशेंट नहीं हूँ, आप इतनी बात समझिए। अब क्या कहें, हमको कुछ समझ में नहीं आ रहा है। आपको कुछ चाहिए? कुछ नहीं, आप चाहिए। देखिए। क्या दिखाइए? मैं ऐसा वैसा लड़का नहीं हूँ जैसा ऐसा आप सोच वैसा रहे क्या हैं। नहीं है, आप बताइए। आपको क्या मैं ऐसी वैसी लग रही हूँ? आप ये तो बोल रहे हैं वैसे डॉक्टर है। ए तू क्या चुप, बोल रहे हैं ऐसे? चुपचाप बैठ कैसे वहाँ पे। चुप रहे? अरे चुपचाप बैठ, नहीं तो फेंक दूंगी वहाँ पे, बैठ। डॉक्टर साहब, हाँ। हम भाग जाएंगे, उससे से बोल रहा है इससे। चल भाग यहाँ से, भाग। उसे- उसे भागेगा बात क्या बोले। तू? भाग यहाँ से। देख लीजिए आप। हाँ भाग। अरे कंपाउंडर कहाँ जा रहा हमको छोड़ के? अरे जाने ना दो। चट्टा तू हमको भी फंसा दिया बीच सुनो में। ना, पता तुम मेरी तरफ देखो, जाने ना दो उसे। नहीं। देखो क्या ये सब काम अच्छा नहीं है, ठीक है? देखो ना मेरी आंखों में। हम देख रहे हैं, बोलो। अरे मेरी आंखों में आंखें डालो, देखो तो सही मुझे एक बार। बौआ आ, तू एहिठाम छहक? हाँ। बाबू। हाँ। ई के है कन? ने एकरा पास कोनो बीमारी है ने कोनो परेशानी है, तो फिर ई कथी लाए लेन हमरा? तो के है, कहाँ के है? तब हम बीमारी देखबे ले नहीं ने आयल रहियै, हिनका बुझल छै, ई कहलखिन आ अपना बौआ के हीरा भेंट बा, अरे नहीं चिन्हलही? नहीं। अरे दोस्त काका नहीं छथुन, दोस्त काका? अच्छा, तोहर जे दोस्त छला? हाँ। राम खेलावन? हाँ, ओकरे बचिया छै ना, आ दुनू आदमी तऽ जे बचपन में संगे पढ़ै छला रे। अच्छा, अच्छा। नहीं चिन्हली? हमहूँ देखलियै ना, हमहूँ नहीं चिन्हलियै। हमरा तऽ भेलै कि पेशेंटे छै तें एलैया डॉक्टर के खोजऽ। मेन बात है कि कते दिन के बाद हम होलू लुलू से लिए डॉक्टरी क के। देखलियै? ताहि दुआरे कनि- कहलहुँ ने हमर बेटा जे छै से डॉक्टर बनि के एलैया। आ देखियौ, आ गप सब भऽ गेल? नहीं, उहे परेशानी से पूछे छले जे कितना पढ़े लिखे हो। अच्छा अच्छा, आ कहलियै कैसे कि हे निकलियै? हाँ। आइ पहिल दिन छ, समयसँ क्लिनिक बंद कऽ कऽ आ घर चलि जइह, बुझलह ना? माँ तोहर खाना बना कऽ रखने छ। अच्छा ठीक। आ आ, बैठ बैठ ना, बैठ ना। हाँ, गप सप कर, गप सप कर। हाँ, हम जाइ छियै। ठीक ठीक। हाँ। अच्छा, तऽ अहाँ छियै ने? हो तऽ ई बात पहिले बोलैके चाही ने। अहाँ हमरा से पहिले पुछलियै कहाँ? अहाँके हमरा दिस तकबो नहि करै छियै। अरे तऽ हमरा की पता? आँय, जब छोट सिन रहियै तऽ हमरा साथे पढ़े लए जइयै साथमे। आँय, अहाँके जब हम गुलाब दैत रही, अहाँके I love you कहैत रही, तऽ अहाँ छिड़ियाइत रहियै। आइ जब हम डॉक्टर बनि गेलियै तऽ अहाँ अपने से प्यारके इजहार करे लगलियै। वाह, एकरे कहल जाइ है। जाहि समयमे हम अहाँके चाहै छली तऽ अहाँ हमरा भाव नहि दै छलियै। आइ हम किछु बनि गेलियै तऽ आइ अहाँ हमरा पर मरे लगलियै ने। एहन बात नहि छै जेहन अहाँ सोचि रहल छियै। भले ही हम पढ़ै लए दिल्ली चलि गेलहुँ, लेकिन हमरा दिल आओर दिमागमे सदिखन अहीँ छलहुँ। सच? सच्चे कहै छी। ओ तऽ अथी भेँट घाँट तऽ एगो बहाना छलै। हम जखनेसँ सुनलहुँ हँ जे अहाँ एलियै हँ, ताहि दुआरे हम एलहुँ। देखियौ, चलू देर से ही सही, लेकिन कम से कम हमर प्यार के एहसास तऽ भेल अहाँके की। तब और सब कहू, की सेवा कयल जाय? की सेवा करब? हाँ? की सेवा करब? गरम या ठंडा? किछु नहि, खाली हमरा से हमर प्यारके एहसास करू। अरे हम तऽ प्यार बचपने से करै छलहुँ, अखन तक करैत एलहुँ, आ अहाँके चक्करमे अखन तक हम शादियो नहि केलहुँ। तऽ पता है ने? आगाँ करबै शादी? आँय, बाबूके बोलैये बाबू। बाबू बाबू किया हल्ला करै छी? चुपू ने। तऽ पहिले हमरा जाय दिअ, तकर बाद हुनका बजा कऽ बात कऽ लेब आओर हमरा बाबू लगमे भेज देबै अपना दुनूके अथीके बारे। अच्छा ठीक है, तऽ जाओ। ठीक छै। ठीक, जा। बाप रे बाप, हम तऽ कहली कि कोन लड़की आके हमरा पीछा पड़ि गेल, हाथ पैर पकड़े लागल। देखियौ, हम तऽ कुछ औरे सोचलियै। ओह। बदल बौआ। हाँ बाबू। की? कहलियै इधर एतऽ बैस ना। हाँ। कहलियै हाँ कि ई जे आयल छलै राम खेलावन के बेटी, हाँ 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 ओकरा की से तऽ किछु कहल कह तोरा? नहि कुछ कहलकै हँ। ने बचपने से हम प्यार करै छलियै, चाहै छलियै, तऽ हम चाहै छियै कि तोहर दुनूके दोस्ती ने रिश्तेदारीमे बदलि जाय। रे बौआ, मोन तऽ हमहूँ जे देखलियै ने एकरा, हाँ बचपनेमे देखने छलियै, आइ अचानक जांगनामे आबि गेलै से एकरा जे देखलियै तखने हमरा मोनमे ई बात भेल कि एहने पुतोहु जे हमरा हैत रह। बादमे तऽ पता चलल, पुछलियै तो के छा, तऽ कहलक हम राम खेलावनके बेटी छी। हम तऽ रिश्ता तखने पक्का कऽ लेने छलियौ। बाबू, आब तोरा दुनूमे की गप सप भेलौ से तऽ तू ही जानबी ना। बाबू। हाँ। शुभ काम में विलम्ब नहीं कर, ठीक है? तो चट मंगनी पट बिया, जल्दी जा आ तो अपना दोस्त से रिश्तेदारी के बात कऽ के आवा, आ जितने जल्दी हो एहि लगन में शादी फाइनल कऽ दे। यानी तोरा पसन्द छौ? एकदम पसंद है हमरा, तऽ बचपने से पसंद छला, लेकिन ई बात नहीं कहि पाबै छलियै। आब हम अपन मंजिल तक पहुँच गेल छी। डॉक्टर बनि गेल छी, आब कोई दिक्कत नहीं है। अब डॉक्टरी करब, बस शादी ब्याह करब, बाल बच्चा के। अच्छा, एकटा चीज और कहि दे, आब तऽ तू डॉक्टर छी आ ओकरासँ लव करै छी बचपनेसँ, तऽ दान दहेज सेहो मांगबै। अगर वो खुशी से जे देते तऽ ठीक है, नहीं देते तऽ कोई बात नहीं, वैसे ही हम वाह बेटा वाह। ए डॉक्टर की भेला बाबू, तोहर संस्कारो तेहने छौ। हम एखने जाइ छी आ एकदमसँ रिश्ता फाइनल कऽ कऽ ओही लगनमे बियाह कऽ देबो। ठीक है बाबू, जा। हाँ। बाप रे बाप, आइ हमरा जे है सपनोके रानी भेट गेलै। एते दिनसँ हम दिलमे बसेने छलियै आ कहै छलियै कि इहे हमर दुल्हन बनतै, लेकिन आब हमरा मनके मनथा पूरा भऽ गेलै।